केहना समय आयल भेल महंगाई, लोगबा कहाँ से खाई हो, लोगबा कहाँ से खाई, जब होई ना कमाई लोगबा कहाँ से खाई हो, जब होई ना कमाई लोगबा कहाँ से खाई। बुझा केहन समय चलि एलै, ततेक ने महगाइ भऽ गेलै, ततेक ने महगाइ भऽ गेलै, गरीब आदमी कहाँ से खेतै? आँय, अरे जकरा सरकारी नौकरी छै ओ आदमी तऽ बढ़िआँ जकाँ एकदम ऐश मौजके जिन्दगी जीतै, लेकिन गरीब आदमी मारल जाइ हइ एतऽ। आँय, आ रहि गेलै किसानवला बात, तऽ किसान सब की करै हइ कन, सरकारसँ ततेक ने कर्जा लऽ लै हइ कन खेती गृहस्थी करै लए, आ खेती होइ नहि हइ कन। किसान सब सरकार मारब। ई के कहि रहल छै एतऽ? ये के छी ये किए कानै छी रास्ता पेरा में? आँय, ये की भेल? ये यहाँ से हम बात करै छी। आँय, किया यहाँ रास्ता कात में बैस के कानि रहल छी? की बात, कोनो दिक्कत? आँय, दुख पड़ल है हमरा तऽ हम नहि कानू तऽ के कनतै? ओ दुख पड़ल ये? अरे कोन गाँव के छी अपने? आँय, कहाँ से एलहुँ हन? कतऽ जेबाके यऽ? घर से कोई निकालि देलक की? हाथ के मेहंदी ने छूटल रहे। हाँ। तहिए से हमरा मार के घर से भगा देला, से मार के। ओ घर वाला मार के भगा देलक? सास के कह गेलिए कि देख तू नहीं कर बेटा एना एना करे छै, सास धैले बरनी मारला। रौ भाई, एक नंबर के डाकनी या अहाँ के ससुर सास के के कह मतलब। गेलिए कि देख तू न बाबूजी, इनकर बेटो मारला, इनकर कनियो मारला, अब हम कहाँ जाओ? तोरी बहिन। ससुरो धैले पे न मारला। अरे भाई, बुझक त, बुझक त एक नंबर के हारा संख है त अहाँ के ससुर। आँय। भैंसुर के कह गेली कि भैया देख तू एहन एहन दिन एहन एहन रात। अच्छा। अब यह कथन कि हम की करू? भैंसुर वो धैले चप्पल मारलो हमरा। जो भाई, आइए सब आई का मतलब घर से मार पीट के बेला देने है। सब गोटे मिल के घर से मार पीट के भगा दूर देलक। भाई, तऽ यार रास्ता पर कात में कानि रहल छी, चलि जायब नैहर से नहि? अच्छा कहलू, अतऽ से स्टेशन कते दूर छै? अतऽ से स्टेशन? हाँ। किया, कतौ जेबाक ये? नहि, स्टेशन पर जाके ट्रेन के तर में कटि के मर जायब। हो भाई, भाई ट्रेन में जाके कटि के मरबै? हाँ। हाय, किया कि हमरा जिए के कोनो रास्ता नहीं है, केकरा सहारा यै। जिए? कोई नहीं हमर सहारा। ये बताइ भऽ गेलहुँ? आँय, अहाँ जे ट्रेन में कटि के मरि जेबै ओहिसे समस्या के हल हेतै? समाधान हैत की समस्या करू के? हम? की करू, केकरा पास जाउ, केकरा कहू, केकरा से मदद मांगू? देखियौ देखियौ, मदद वाला बात रहि गेलै तऽ यहाँ नैहर चलि जैतहुँ, नैहरमे अहाँके भाय जे हैत, कोन मुँह लऽ कऽ भौजाइ जाउ? हैत, कोन मुँह लऽ बाप कऽ? हैत, माय हैत, आँय, अरे ओ तऽ मदद करबे करत ना। कोन मुँह लऽ कऽ जाउ हम नैहर? किया आँय? नहि जा सकै छियै? शादी बियाह कऽ के माय बाप भेजला सासुर, कते सकर मन से, आ हम जाउ भाग पड़ा के नैहर, की कहत? तोरी बहिन, से तऽ सही बात इहो कहै कन। आँय, हर माय बाप अपना बेटीके बियाह शादी कऽ कऽ सासुर भेजै है एहि दुआरे कि हमर बेटी सासुरमे सुख करतै, आ जब सासुरेके लोक सब एनाके मारि पीटके भगा देतै तऽ ओ बेटी की करतै? आँय, नहि नैहरे जा सकैए, नहि ससुरे जा सकैए, बीच मझधारमे बेचारी फँसल है ई। आँय, एना करू ने। हाँ। कहलहुँ हमरे घर पर चलब। अहाँके घर पर? अहाँ। फिर अहाँके घर के लोग कुछ कहत नहीं? एह, कोई ने कुछ कहत। देखियौ, हम दू भैयारी छी, बुझलहुँ? अच्छा। हम छोट भाई छियै आ हमर बड़का भाई, बुझलहुँ? हाँ। हमर बड़का भाई सूरत में रहै है हीरा घसे पर। अच्छा, जब अहाँ अपना घर लऽ चलब तऽ चलू। रास्ता चलू ने, में चलू ने। चलते चलते। हाँ, अरे बतियाइ छी तऽ हमर बड़का भाई सूरत में रहै है हीरा घसे। हाँ। हाँ, मैं रुपया कमाइ है ये हमर बड़का भाई। ए, अच्छा। खूब रुपया कमाइ है, आ उ भाइये के कमाई के रुपया से हाँ। हमर भौजाई बुझियौ गहना जेवर एकदम पूरा छाड़ने रहै है। ओ। ए महीने महीने आइ ई गढ़ायत, काल्हि ऊ गढ़ायत, काल्हि परसू ऊ गढ़ायत, रंग बिरंग के सोना चांदी गढ़ेने है कन हमर भौजाई। ओ। हाँ, आ एगो हमर बाबू है, बुझियौ शरीर से हट्ठा कट्ठा है कन, बुझलियै, लेकिन अंदर से बेचारा बीमार है, की कहै छी, खोखला है शरीर, देखैमे नहि लागत, देखैमे तऽ लागत जुआन है, लेकिन बूढ़ भऽ गेल है बहुते, बुझलियै। हमरा घरमे कोनो चीजके कमी नहि। हम छी से देखियौ, अखन हम तऽ बियाह शादी केलहुँ नहि, बुझलहुँ? अरे जे पाइ कमाइ छियै अपना भौजाइके हाथमे दै छियै, हमर भौजाइए है गार्जियन। बाबुओके वृद्धा पेंशनवला पाइ है, बुझलियै? तऽ बाबुओ अपन छोड़ा छोड़ाके भौजाइएके हाथमे देलक। आ हे हमर बड़का भाय कहलकै तोरा बियाहमे 5 लाख रुपैआ हम खर्चा करबू। अकेले ओ, अकेले ओ बाजली ई बात। ओ लेकिन ई सब बात तऽ ठीक छै, हमरा लऽ के जे अपना घर जा रहल छी, अहाँके बाबू भैया भौजी सब कुछ कहत नहि? ए कहाँ कोइ से नहि लऽ कुछ एलै? कहत। अरे हम देख लेबै ना। अच्छा ठीक छै। चलू ना अहाँ। खो, जब तक हम हरियरी नहीं दै छियै माल के तब तक कोई नहीं दै है। सब खाली भरि दिन में जे है 3 बेर 4 बेर चाय खाली पियला मारि करते। आँय ओनाहिते गाय दूध दऽ दे है, ओनाहिते दऽ दे है। हरियरी देते तब ना दूध होते। आ मेहनत करे ला कोई चाहते ना, खाली घड़ी घड़ी कहते दूध पियब तऽ चाय पियब। हैं आई छौड़ा कतऽ ने कतऽ ने ले पता है से ने जाए, कखनो ने माल जाल के देखे ला चाहे, कखनो ने भरि दिन एनी से नी करत रहे, एनी से नी करत रहे। हाँ हाँ हम एम्हर से एम्हर करै छियै नहि हो। देखिए देखिए कि भौजी कहने शैतान चले के नाम ले लिया, शैतान चले ले। भौजी कहने चले मिल पर जाओ आटा पीसे नहीं जाओ, तो गेल चलिए ओते आटा पिसबै ले। या एनिया एनिया की भेला? गहूम पिसाबे गेल छलही? हाँ। बुझिए गहूम पिसा के अखन जाय एलिया हन। आ ई महिला के है रे? ई हाँ बाबू हो की ई महिला के बुझलह बेचारी बहुत दुख छल है का, एकरा सासुर से सब एकरा मारि पीट के भगा देलकै। ई बेचारी रोड कात में कानै छलै आ कहै छलै बौआ यौ हमरा कहू स्टेशन कतऽ है? तऽ हम कहलियै की बात? तऽ कहलकै ट्रेन में जाके हम कटि जायब। आ बुझहक ट्रेन में जाके कटि जैतै ओहिसँ कुछ होइतै? आँय ताहि दुआरे बेचारी के कहलियै चलू हमरे ओतऽ, बुझलह? बुझ बुझ। आउ ये आउ। हाँ, हाँ। तू जे है ना बड़का तू दानी बन गेली हन, बुझली ही? स्टेशन पर जते भिखारी सब भीख मांगे है ना तो सबके उठा के लऽ के घर में बैठा दही, बैठा दी लऽ के घर में। की भऽ गेलै बेचारी के? जानलियै तऽ की भऽ गेलै? आँय आइ हो आ सेर पाभरि चाउरक भात तऽ तोरा देखै छह ओनाहिते धोनि धानिमे फेकाइत रहै अपना। आँय 4 गो रोटी बेचारी खेतै कि 2 गो खेतै? आँय आ सेर पाभरि भात खेतै, ओहिसँ की भऽ गेलै? अरे चाउर दालि के बात नहीं है, बात यह है कि दिन समय खराब है। केकर बहू है, केकर बेटी है, कहाँ घर है, कहाँ दुआर है, जानै छी तू ओकरा बारे में? छोड़ा। की है नहीं है तू जानै छी ही? छोड़ा न, हटाबा न। अरे जकर बहू रहतै अगर खोजे लए एतै तऽ कहबै चलि जाओ, अगर नहि खोजे लए एलै तऽ बुझै जाक हम कुमारे बार छियै। हेतऽ तऽ बात आखिरे से चलै जाहक, आखिरे से बियाह कऽ लैतियै, बुझलहक? बुझी, बुझी। की भऽ गेलै बाबू? अब बेचारीके है कम से कम आसरा जे दऽ देबहक तऽ बहुत मेहरबानी हेतऽ। ओनाहितो तू बूढ़ पुरान भेलऽ, आइ हो मरैत मरैत लोक गौदान करबैया, तू अन्नो दान नहि करा सकै छहक। हम उ सब कुछो नहीं जानै छियौ, बुझलिही? हम एकरा घर में नहीं रहा देबो आ तोरा एक चाव के घर में रखता जो अपन भौजाई से बात करू, हम कुछो नहीं जानै छियै। भौजी से- काल्हि के डेट में अगर कुछो होतौ घर में, हाँ। फिर हमरा ने कहिया कि बाबू तू एना एना केला। चुप। एहि दुआरे के दिन समय खराब है। तोरा से आदेश ल- जता से लेलियन तता ई मोगी के जाके छोड़ दे। आहा, ए, बेचारी के आब आनलियै हन तऽ घर में पनाह तऽ हमही देबै ना। हाँ तऽ लऽ जो। अब हमरा भौजी ई से सब जाइ बात छियै नहीं पूछे कहू। हाँ, लए। जो। तोरा से तऽ पूछे लेलियै, आब भौजी हाँ, से। जो। चलू ये, चलू। जो पूछ कर भौजी। चलू, आउ आउ आबू। कहाँ कत्ता से उठा के लऽ आबै है घर के, जेना बुझाय कि धर्मशाला समझ लेके, धर्मशाला। आउ आउ, इएह आंगन है हमर। भौजी ये ये गहूम पिसा के आनि देलहुँ, लिअ। या एम्हर छी यौ बौआ, पिसा गेल? आटा धरू, आटा धरू, कनि उतारू ओरिया। ई के छ? ई केकरा लऽ एलियै ये? की कहू भौजी, ई बेचारी एकरा घरसँ एकर सासुरके लोक सब भगा देलकै, बुझलियै? साउस मारि के भगा देलकै, ससुर मारि के भगा देलकै, घरवला मारि के भगा देलकै, एते तक कि भैंसुरो तक नहि अपनेलकै आ ओहो भगा देलकै मारि पीट के। आँय ताहि दुआरे रास्ता कातमे कानै छलै बेचारी, जाइ छलै मरै लए, ट्रेनमे कटि के मरै लए जाइ छलै। हमही बेचारीके कहलियै चलू हमरा घर पर, ओतऽ रहब, की खेबे करतै की पीबे करतै भौजी, जे बनै है सएह नून रोटी खेतै अरे बेचारी। बात तऽ बुझलियै, लेकिन एम्हर आउ यौ बौआ, अखन दिन समय खराब छै, के छै, कतऽसँ एलै, ओकर की छै? अहाँके जे पढ़ा देलक पढ़ि लेलियै आ लऽ एलियै अनजान व्यक्तिके, एको बेर सोचलियै हन कि ओकर कतऽ ठोर छै, ठिकाना छै? अहाँके जे पढ़ेलक उठा के लऽ एलियै या छोड़ू ने, हटाउ ने। की हमरा ओकरा पूरा जिंदगीमे जाइके यऽ? आँय ओकरा भविष्यके बारेमे की हमरा पता करैके यऽ? आँय बेचारीके आब की करबै, आब लऽ एलियै तऽ अपना घरमे रहै दियौ। आँय ओनाहितो लोक होइ कन अहाँके लक्ष्मी। आँय जते लोक रहत तते बढ़िया लागत अंगना घर के अरे मानलिए लक्ष्मी छै, लेकिन एकटा एकटा आदमी जे छै लक्ष्मी के जगह कुलक्ष्मियो न होइ छै, से नहि बुझै छियै अहाँ। भौजी देखने छियै मासूम चेहरा, आँय देखै छियै बेचारी के देख के अहाँके माया नहि लागैया भौजी? आँय कहलहुँ कि मुँह किया झाँपने छी, मुँह उघारू ने। देखा दियौ, ई हमर भौजी है, देखै छियै। देखे में तऽ एते सुन्दर छै आर एहन लागे नहि छै, लेकिन एकरा एना केना सास ससुर भगा देतै? आँय भौजी, आँय कहलहुँ एने सुनू ने कनि, कहलहुँ खाना पीना नहि है, कनि खाना पीना कनि खिया दियौ ने। अच्छा ठीक छै, बना। हँ, कनि खिया दियौ, खिया दियौ। अच्छा जा। ठीक छै, हम लगा दै छी। कहलहुँ आब मोटा चोटा राखू ने, आब ई अपने घर भेलै। आँय एना कथी लए छी मुँह फुलेने? आब हँसू बाजू आ चलू हाथ पैर धोइ लिअ। आउ आउ, हाथ पैर धोइ लिअ। आब आबू कल पर आउ। ए ओल्ड मैन, हाँ इधर आइए, इधर आइए, इधर आइए, इधर आइए। आबै छी, आबै छी। जल्दी आइए, जल्दी। अरे बा। कहियो सरकार की? ये लेडीज को देख रहे हैं आप? देखिए, ध्यान से देखिए। हाँ हाँ, एहिमे एकटा महिला है। हाँ हाँ हाँ, महिला ही है, मर्द नहीं है। लेकिन मुंह झाँपने में पता कहाँ चल रहल है जे के है नहीं है। अरे वही तो प्रॉब्लम है यार, मुंह झापा वाला फोटो हमको दे दिया एसपी साहब ने। हाँ। हम तो खुद परेशान हैं। देखे हैं का? अरे एक नंबर का ये गुंडी है, लुटेरी दुल्हन है। घर घर घुसकर बहाना बना के घर में घुस जाती है और घर का पैसा लूट के भाग जाती है। अरे ये अपना घर वाला का पैसा सारा लूट के भाग गई है ये। अरे बा, ई मौगी लुटेरी है? हाँ। लेकिन एकर मुंह पता चलते दरगोजा जी तब न ओकरा पहचानती के, कतौ देखती के। फोटो भी दिए एसपी साहब ने, कैसा फोटो दे दिया, हमको तो खुद परेशान है। लोग सब क्यों दिखाते, लोग सब हमको ही बेवकूफ कहता कि ये मुंह छापा हुआ है। देखिए चाचा। कहिए। ऐसा अगर संगी व्यक्ति अगर दिखे ना, हाँ हाँ, तो मेरा नंबर नोट कर लीजिएगा। अच्छा। है ना, हम दे देंगे नंबर। हाँ, हाँ। आप मेरा नंबर पे कॉल कर दीजिएगा कि हम देखे हैं। अच्छा ठीक है। और उसको पकड़ के समाज में बैठा के रखिएगा, हम तुरंत आ जाएंगे, हम पूरा पुलिस फोर्स के लेकर। ठीक है, ठीक है दरगोजा जी, आप हमको कह दिए ना। हाँ। ऐसा कोई महिला मिलेगा तो हम आपको इन्फॉर्मेशन दे देंगे। हाँ है, नहीं तो 110 पे कॉल कीजिएगा आप। ठीक ठीक। ठीक है। ठीक है, ठीक है। तोरी बा केहन केहन समय चलि एलै। आँय ई मौगी जे है, मौगी भऽ के घरो वाला के लूटि लेलकै आ दू चारि गो घरो में ढुकि के डाका डालि देलकै। ई तऽ एक नंबर के लुटेरी मौगी होतै। अरे बा, ई साला हमरो बेटा एगो मौगी के लऽ के आयल हन, ओकर एड्रेस पता नहि पुछलियै, ने आधार कार्ड देखलियै। जाइ छी, जाइ छियै घर पर आ तकर बाद पूरा ओकर बायोडाटा हम लै छी। या अब जे रूखा सूखा मिलल से खाओ, की करबै? आब एली हन, आब अहाँ अपने से जे छै बनायब आ बढ़िया से बना कऽ हमरा सबके खियाब। हमहूँ देखब ने कि अहाँके कते लुरि यऽ। हाँ हाँ हाँ। हे बौआ। आय। लेकिन एकटा बात छै, कनिया बड़ी संस्कारी छै, देखै छियै मुँहो नहि उघारै छै। इएह ने। हाँ, मुँहो कान नहि उघारै छै, एकदम पर्दामे रहै छै। बुझियौ आइके तोरमे एहन बेटी पुतहु देखै छियै? दुनू आब तऽ देखबै मौगी सबके तऽ पल्लो रहत एकदम एहि काँख पर लटकल। सही बात कहलियै। आ तै मुँह ओनाहिते ससुरो के सामने मुँह उघारने रहत। ताहि पर देखियौ एहन एहन नीक आदमी के घर से जे छै मारि पीट कऽ भगा दै छै, बुझियौ। आँय की करबै भौजी? कनिया खाओ खाओ खाओ। किस्मत के ई सब दोष छै। सही बात कहलियै। चुनालाल। हाँ बाबू। बे चुनालाल। हाँ कहा ना, की कहै छौ? इधर आ तू, इधर आ। की भेल? इधर आ ना। की कहै छौ? कहलियौ। हाँ। ई जे मौगी के लऽ के तू एलही हन, हाँ, तकरा आधार कार्ड लेलही? अरे भैया नहीं तक तू सब ये ना पूछे जा, जना लागै कन कि कतौ से भाई अथी भऽ गेल। अरे की तू सब को सोचे जा को हर हमेशा। अब कोनो अनजान आदमी के उठा के जे घर में तू लऽ एलही तो ओकर आधार कार्ड लेबै ना, जानबै ना केकर बहू है, कतऽ घर है, कोन जिला में रहै है, कोन राज्य में रहै है। देखक बाबू, ओहि पर तऽ सब कुछ लिखल रहै आधार कार्ड पर। आधार कार्ड ओकरा से लायल जाय है जे किराया पर घर लै है, किराया पर मकान लै है, तब ना किरायादार कहाई है। अब ओकरा हम किराया पर मकान देलियै से ओकरा से आधार अरे कार्ड किराया पर नहीं एलै, फिर भी अनजान व्यक्ति है ना, बुझे नहीं छी तू, बात समझे के कोशिश कर। कुछ तोरा घर में की हवन? ओ भाई तू बात नहीं समझे वाले छे, हमरा कनिया से पूछ। कनिया। हाँ बाबूजी। एनी सुन, की एनी सुन। भेला? कहली ई जे महिला आयल है अपना अंगना में, हाँ, तकर आधार कार्ड सब ले लियै? ओ तऽ चुनालाल बौआ ने। उ सरवा की जे ओकरा तऽ दोसरे भूत सवार भेल है। ओकर बात छोड़ू, अहाँ जे ओकरा घरमे बैसेने छियै, गुबर गुबर खिया रहल छै, कथी सत्यनारायण भगवानके प्रसादी है? एकर आधार कार्ड लिअ, कतऽ घर है, कतऽ दुआर है, केकर घर वाली है, कोन जिला है, कोन वार्ड है। बाबूजी, हम केना पूछबै? कहते कि हमरा से ई सब किया पूछे या बार बार। अहाँ तेहने छी। हटू हटू, हम अपने पूछै छियै, अपने पूछै छियै। कहलहुँ की नाम भेल अपने के? फोफी कुमारी। फोफी कुमारी। घर कतऽ भेल? चौरापट्टी। चौरापट्टी? अरे चौरापट्टी तऽ आइ तक हम नहि कहियो सुनलियै गाँव के नाम। हे, ओने चले तू सुन, सौसे गाँव घूमल घुरै छक न, से तोरा पता रहत। रे बात हम सुन, हम एतेटा बड़का जिला रहते, ओहि जिला में कोन दोग में है कन चौरापट्टी, कोन दोग में कोन गाँव है कन, से तोरा सबटा पता रहत। हैं? रे तऽ हमरा पूछे लए देबै कि नहि पूछे देबै? बड़का हम घर के सरपंच गार्जियन आयल छियै, हैं? घर के मुखिया छियै तऽ हम पूछबै ने कोन गाँव है, नहीं है, कतऽ की है। अरे घरे भरि मुखिया रहब, पूरा पंचायत के मुखिया बने के कोशिश देख नहीं करब। चुनालाल, तू हमर बात समझे के कोशिश कर। हम एते छानबीन नहि करती किए, काल्हि खुना जे है कनु पुलिस आयल छलै तऽ हमरा एकटा फोटो देखलकै, ओ कहलकै ई लुटेरी दुल्हन है। अरे भाई। जाहि घर में बियाह भेलै घर वाला के सबटा सामान लूटि के चलि गेलै, दू चारिटा घर में लूटि लेलकै, नया नया बहाना बनाबे है, एकदम इमोशनल ब्लैकमेल करे है, घर में घुस घुस के सबके सामान लूटि लै है। चुप भाई। ओ, से आयो बाबू। हाँ, ओकर फोटो देखलकै, लेकिन ओ मौगी घोघ तान नहि छलै, हम ओकरा चिन्हिए नहि पेलियै। मुँह नहि देखलखिन बाबूजी केहन छै? नहि, ताहि अरे दुआरे बाबू। हम छानबीन करै छी। बाबू हो। हाँ। कहलियै एहनो एहनो मौगी सब होइ हौ। तब की। हौ बाय। अहाँ के नहि कहै छी, अहाँ नहि होब चोर, एकटा बात कहै छी, कहली कनि मुँह देखाउ तऽ। हाँ, कियाकि आब तऽ अपना सब साथे रहबै। केहन छ, केहन छ? हैं? कनिया मनिया लगता तकर बाद तू जाइ छक मुँह। अरे तऽ हम मुँह नहि देख सकै छियै, मुँह देखै में हमरा कथी, मुँह देखबै नहि। है चुप, जाओ जाओ खाना खेलना। देखी देखी देखी, जाओ, घर में बात जाओ, समझे के आराम करो। कोशिश नहीं कर। आराम अरे करो। मुँह कनि हमरा देखे देना। बाबूजी छोड़थिन न, रह देथिन ओह, न। दोसर कहे तऽ इएह थोड़े। जाओ घरे में आराम करू। यो भौजी, यो यो। की भेल? कहलहुँ कि बथान छै खाली, बथाने पर ने एकर बिस्तर कऽ देतियै। ई हमरा वाला घर में सारा सामान सब छै का। रे बाप, सब हमरा घर में पगले सब भऽ गेलै, पगले भऽ गेलै। आइ, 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 कनिया मनिया है कन आन ठनका है कन, एक लेखे बुझियौ कुटुमे भेलै अपना अंगना में एलै। आइ, उ आब कुटुम के जाके बथानी पर देबै, की सोचतै बेचारी? ओ तऽ बुझलियै, लेकिन सारा सामान सब नहीं, नहीं, की अहाँ सबके की बुझाइया ये? हैं? उ चोर है, उ लुटेरी है। अरे हैं? से हम नहीं जे लूट के अहाँके घर के सामान लऽ जायत। अरे केकरा यहाँ समझाबै छी, केकरा? ई? एकरा समझाबै से ई समझे वाला है, समझे वाला है। काल्हि के दिन में कुछो होतै तब हम एकरा देखेबै, एकरा देखेबै। कन्या। हाँ। कहली कि हाँ। कनि चूड़ा के भुजा भुजि दिया। अच्छा ठीक छै। हाँ, भुजि आ बथान पर भेजा दे, हम अच्छा, बथाने ठीक। पर जाइ छी। ठीक छै। जाइ छी हम बथाने पर। जाइ छियै, बाबूजी के चूड़ा भुजि दै छी। बाप रे बाप, बुझल तऽ मैं सब हमरा घर में कहै कन कतऽ से आनली, की केली, के है नहीं है कन, की नाम है, कोन गाँव के। ओ भाई एते भाई अता पता पूछते तऽ बेचारी ओ अपने घबरा जेतै। आँय, आ घबरा के बेचारी चलि जेतै कतहु मरै खपै लए, तऽ भाई पापिए चढ़त हमरो। आँय, किया तऽ हम आनलियै अपना ओतऽ, आ एतऽ से जे चलि जेतै तऽ पाप नहि चढ़तै। भौजी। हाँ बौआ। कहलियौ आबै छी कनि हम। अच्छा ठीक। हाँ। कतऽ कतऽ अंगनामे केकरो आवाज नहि सुनै छियै। ओके, सब अपन अपन काजमे लगल है, और जब सब अपन अपन काजमे लगल है तऽ हम किया झूठोके सुतल छी? अब हमरो समय चलि एलै जेकि अपन काम करू और धड़क से घरसँ निकलि जाउ, कियाकि ज्यादा देर कतहु रहनाइ खतरा से खाली नहि छै। जे भी सामान एहि घरमे देखू, सारा अहाँ सुति कऽ निकलि जाइके छै। कहाँ कहाँ की की छै? मोबाइल छै कि नहि? डब्बा छै। ओ एहिमे की छै? एते सारा गहना, एते पैसा रुपैया। आज तऽ हम तर गेलहुँ, माले माल भऽ गेलहुँ। एहिसँ पहिले की कोइ आबै तऽ हमरा सारा कर गहना समेट के निकल जाइके छै, निकल जाइके छै। कहिया कहिया लाखों के गहना छै। हाँ। अरे अते पैसा, कम से कम 1 लाख तऽ होतै। आब कतऽ होतै, कथी कतऽ कथी होतै, कतऽ की ताकू। ज्यादा लोभमे रहब तऽ कहूँ फँसि नहि जाउ। एहिसँ नीक एहिके लऽ कऽ कहुनाके पार होइके छै अङ्गनासँ। लेकिन 1 मिनट, देखिए अंगना में कोई छै कि नहीं छै। घर में कोई है? दरोगा बाबू। दरोगा साहब, ये किया आयल हन हमरा अंगना? हे भगवान, हे पुलिस कहाँ साहब गेले? हम की होते, अब केना हमें घर से निकलबै? एकरा से छिपे के रह पड़ते, छिपे के रह पड़ते। देखिए, जिस औरत का हमें तलाश है, सूत्रों के मुताबिक हमें पता लगा है कि वो औरत इसी घर में है। वो औरत इसी घर में है? जी। एहि घर में छै? अरे कौन औरत के बात करे छे दरोगा बाबू? वही जिसे हमें तलाश है, लुटेरी दुल्हन। वो दुल्हन इसी घर में है, हमें पता लगा है। दरोगा बाबू, एहन कोई औरत नहीं है हमरा घर में। अहाँ के गलत सूचना मिलल हन। की भेलै रे, की भेलै? दरोगा बाबू एलखिन हन। दरोगा जी यहाँ? हाँ हाँ, मैं। की बात? अरे क्या बात, हमें पता लगा है सूत्रों के मुताबिक कि जिस लुटेरे दुल्हन का हमें तलाश था, हाँ, मैंने हाँ। फोटो दिखाया था, हाँ, हाँ। और आपने पहचान नहीं पाए थे, वो ही दुल्हन इस घर में हमें पता लगा है। चाचा, एहि घर में? हाँ। आई आपके घर में- घर में कितने औरत हैं? हमरा घर में? हाँ। 2 गो औरत है। 2 गो है? हाँ। क्या दोनों आपका पुतहु है क्या? देखियो दरगाह जी, साच बात हम बजै छी। हाँ बाजी। ई हमर भेलै पुतहु। ओ ओरन हटाबा न, की दरोगा बाबू के सबटा बात मत बुझाओ। बात बतेबै। अरे नहीं है तो नहीं है। हे भगवान, अगर ये पुलिस हमरा तक पहुंच जेते तो हमरा गिरफ्तार कऽ के लऽ जेते आ सारा भंडा हमर बारे में फूट जेते। अब की होते, भगवान करे ये पुलिस हमरा तक नहीं पहुंचे। हट, हम सबटा बात कहै छी दरगाह जी, हम कहै छी अहाँके। हाँ बताइए। ई जे महिला भेल, हाँ। ई हमर अपन पुतहु भेलै। ओ। एकटा और महिला जे हमरा घर में है, हाँ। तकरा ई छोरा भगा के लेलकै है। क्या? हाँ। ये लड़का भगा के लेके आया हाँ, है? हाँ, हाँ, ई भगा के लेलकै है। ओ, इसलिए जब से लबर लबर कर रहा था। अरे भगा के हम नहीं आनलिए, तो उ तो बेबस लाचार छलै, ताहि दुआरे ओकरा अपना एक मिनट, घर एक में मिनट। पनाह देलियै। क्या बोला, क्या बोला? बेबस लाचार और अपने घर में पनाह दिया? जी सर। ओहो। अरे अब शक मेरा यकीन में बदल रहा है। जल्दी से बुला के लाइए। फोटो भी मिल चुका है उसका, अरे ये वाला, सर जी। ये देखिए फोटो भी मिल चुका है उसका, यो ये शकल वाला फोटो भी मिल चुका है। क्या ये वही लेडीज है? पहचानिए तो। अरे भाई तो वह छो। बाबा। अरे तोरी के। ए बाबा। हाँ, हाँ, कहाँ लुका रखे उसको? लाइए पकड़ के। घर में है कन्या। लाइए। बजनियो। हम लाइए बजनियो उसको। का। कन्या, गेट खोलू। नहीं दीदी नहीं, हम कने आराम कर छी। खोलू ना, बाद में आराम करब। हे भगवान, अब की करू? अब तो बढ़िया तरीका से हम फंस गेली। बाहर हमरा लऽ जेते तो इंस्पेक्टर पहचान लेते हमरा और गिरफ्तार कऽ के लऽ के चलि जेते। की करू हम? अरे गेट खोलो कि तोड़े? अरे गेट खोलो ना। हाय। ऐसा नहीं होगा। हाय। खोलेगी कि नहीं? हाँ, अरे आप लेडीज है, पकड़े इसको। अरे वन्ना केना पकड़ लेबै यहाँ सब? हाय, चलू बाहर। केना पकड़ लेबै? अहाँ सब पहिले चिल्लियै। अरे चिन्हलियै केना ने? फोटो देख के चिन्हलियै ना? अरे फोटो में 10 तरह के आदमी 10 रंग के रहै छै, त यही के मतलब कि इहे चोर है, हाय, इहे लुटेरी है। अरे से अरे हम एकरा कुछो नहीं जाने। बाहर ऐ, एकरा बाहर निकाल। अरे बाहर बाहर निकालो ना, निकाल ये पहले। बहुत लंबा तो बाहर निकाला। बाहर निकाल। बाहर आ फोटो से एकर मुंह के मैच कयल जेतै, तकर बाद पता चलतै जे इहे है कि दोसर कोई है। बाहर निकाल पहले। बाहर निकाला। एकरा पहले अब मुंह घार। ठीक से देखा। एकरा कहीं पहले मुंह घार तो। मुंह ए, मुंह घार। घार। ए, मुंह उघार के करो। देखा दियो। मुंह घार। देखा दियो। पर ऊपर करो। देखा दियो वहाँ। अहाँ के, अहाँ मुंह घारू। अरे उघारू ना, मुंह घारे में की दिखा? कोनो ससुर भैंसुर एता। है लाज होई है। अरे दरोगा बाबू के गलत अरे फहमी भए गेलै, उधारी अहाँ के लिए देखा पुलिस दियौ बुलाए। अहाँ उधारू कतऽ के अहाँके फोटो आनि लेने है, अहाँके नाम फंसा रहल है। अरे अहाँ के नाम हम सब नहीं फंसाबै छी, बस भरम दूर करे के देखा लिए दियौ, देखा अहाँ दियौ। देखा दियौ। हट। अरे सच में आँच कौन बात की? अरे तोरी बे घूंघट अरे में तोरी चांद बहन। आंचल में चांदनी ए, इधर दिखाओ, इधर दिखाओ। दरोगा बाबू, हमर नाम चांदनी ने फोफी यऽ। हाँ माना हाँ, सही बात फोफी कहे, नाम सही बात है। कहे, फोफिया का नाम भेलै। हाँ, अरे हाँ बात हाँ, बोलिए, करे। मैंने सुना है फोफी नाम है। यौ बौआ, आँय। अहाँ केना बुझै छै कि ओकर फफी नाम छै कि ओ दरोगा जी पूछ रहल बिसरि गेलियै तखन नहि बतेलकै बाबू के से फोफी नाम लेकिन यऽ। रुक जाओ, ई जे छै हमरा घर में छलियै, एकरा हमरा देखे दिअ बढ़िया से। कथी देखबै? तऽ देख लियौ, देख लियौ, अहाँ सबके बड़ा शक होइया। एहिमे की रखने छियै? ओहिमे हाँ कुछ नहीं, कपड़ा लत्ता है हमरे। कोई बात नहीं, कुछ नहीं छै। अरे चेक करे दियो ना, चेक करे दियो। देखियौ एहिमे तऽ की एहिमे हमरा पर में शक करै छथिन सब गोटे। देखिए देखिए, नहीं सुनो। अरे ओकर बा, बेटा है। हम शक नहीं कर रहलियै। अगर एकरा एहन कोनो बात नहीं छै तऽ एकरा देखाबे में की छै? आँय? ठीक छै, देखाबै छी, देखा। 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 देखा, खोल। देखा दियौ अहाँ। खोलू ओकरा। अरे जब नहीं चोरेने छियै अहाँ, चोर नहीं छियै, तब कथी लए अहाँके डर है? आँय? देखाओ। अरे चोर अरे क्यों नहीं? तोरी बे देखियो देखियो। हे भगवान, आँय? ई तऽ हमर गला के सेट सब छै। आई देखियो मंगलसूत्र सब सब। ओ बाप my रे गॉड। बाप। ओ my God, ये बाबूजी, सोना चांदी पैसा ई तऽ सारा अब तऽ हम पकड़ा गेली। अब हम की करबै, की करबै अब हम? हे सनिक कि कोई हमरा पकड़े। अब क्या अरे करोगी? तोरी बहिन के। देख अब लेलियै। ससुराल जाने के लिए चुप। तैयार हो जाओ, तैयार हो जाओ ससुराल जाने के रौ लिए। आप जाके पता हाथ लो। चलै कि सही में ए, हाथ लो। कहै छलियो तोरा कि कोनो अनजान आदमी के बाबू। घर में नहीं पनाह दै से पहिले ओकर आधार कार्ड चेक कर, कहाँ ओकर घर दुआर है, केकर कता के रहे वाली है। नहीं हमर बात बाबू चोर उचक्का के बाबू, घर में हम की जाने गेलियै? बाबूजी, आँय, घुसा ले अहाँ जे दरवाजा हम की जाने गेलियै कि सारा चीज लुटेरी हमर है? लूट कऽ लऽ चल जाए। हम की जाने गेलियै लुटेरी है, देखली ही। ई तऽ इमोशनल भाव में आबि के हमरा ए, शांत रहिए, अब धरा गई। कुछ कितना तू चाल चलेगी रे, कितना तू रूप बदलेगी? भाई रुपया बनती है, बात चल तुझे अब थाना में बनाते हैं भाई रुपया। दरगोया जी सही कहे कि तिरिया चरित्र दैबो न जाने, एक नंबर के ई चरित्र अथी है, एक ताहिमे नंबर के। कहै छलियै मीठा मीठा बातमे फंसाबै छलियै कि हमरा ससुर भगा देलियै, हमरा सासु मारैया, हमरा घरवाला भगा देल, आ ऊपर से तहाँ चलकबाज औरत निकलली तऽ भगायत नहि अहाँके घरमे तऽ की देवी के तरह पूजा करत? आइ जे छै अगर हम एहन वक्त पर दरोगा जी नहि हेतै तब तऽ हमरा लागैया बाबूजी सबटा लूटि कऽ चलि जाय। अरे लूटि लेत कि सबटा लूटि लेल रे छै। बाप, हे भगवान, देखा जय औरत पर एते विश्वास केलहुँ आ से देखा केहन निकलि गेलै। आँय, अरे सबसे बड़ा घटिया काम किया है, किसी पे विश्वास कर लेते हो अनजान व्यक्ति पे। हाँ? अरे दरगोदा अकल नहीं है तुम लोगों को। ला जाओ एकरा, ला जाओ घीच के। गार्जियन समझाता है अच्छे के लिए ना। नहीं नहीं, एकरा किसी पे की विश्वास सवाल कर लेती है छलैया, ये सब। से नहीं जाओ जाने। ना, जाओ एकरा चलो। लऽ के जाओ। चलो, चलो। छोड़े के नहीं। लऽ के जाओ। करनी ओहने एकरा यहाँ ना वाला थाने में सजा दो, चलो। जिंदगी भर चल के। बाप रे बाप, एहने एहने औरत केहन केहन मर्दाबा सबके लूट के चलि जाय है। आय आय बुझक अनजान गोरा के हम रोड पर से अपना घर में पनाह देलिए, कहलिए या तो रहते बढ़िया जगह। आय आ से देखा घर में गहना जेवर पैसा कौड़ी सब लूट के लऽ के जाय चलल जा रहल छलै। आय उ तऽ शुक्र मना कि दरोगा साहेब सही टाइम पर चलि एलै तें ना पकड़ा गेलै, अगर नहीं अयतै तऽ सबटा लुटा जैतै कि नहि लुटा जैतै। आय बाबू, तू सही में कहै छला, कोई कोई अनजान व्यक्ति रहे ओकरा से पूरा डिटेल में जानकारी लऽ लैके चाही, तकर बाद अपना घर में पनाह दैके चाही। आ से हम पूरा डिटेल नहीं लेलियै ओहि मौगी से, आ से देख आ भेलै ना, उएह भेलै जे नहीं होइके चाही। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब, अरे कोनो भी अनजान व्यक्ति रहे तो ओकरा बारे में पूरा डिटेल जानि ली, कहाँ के छै, कोन गाँव के छै, कतऽ के छै, नहि छै, की करै छै, तकर बादे ओकरा अपना घरमे पनाह दी। ई नहि हुए कि हमरे आर जकाँ हुए, अनजान व्यक्तिके अपना घरमे पनाह देबै बिना पूछा आ ओ एनाहिते करत जेनाकि हमरा घरमे लूटके सबटा सामान लऽ कऽ चलल जा रहल छलै, तेनाहिते यहाँ सब लुटा जायब।